स्वागत करै छी अहाँके एक नया ब्लॉग और एक नया दिन में। फेर हम पहुंच गेल छी Darbhanga railway station. Darbhanga railway station पर हम देखलहुँ कि प्लेटफॉर्म सब पर बहुत ज्यादा भीड़ छलै। हम अपन फोन के सेफ केलहुँ, कियाकि चोर उचक्का सब स्टेशन पर बहुत ज्यादा घूमै छै। तऽ कखनो अहाँ रेलवे स्टेशन जाउ तऽ अपन सामान और मोबाइल के सुरक्षा और निगरानी खुद करू। और किछु देर वेट केला के बाद हमरो ट्रेन आबि गेल छलै प्लेटफॉर्म नंबर 5 पर और ट्रेन में बहुत ज्यादा भीड़ छलै, लेकिन दरभंगा पहुंचते सारा भीड़ भऽ गेल खत्म। हम पहुंच गेलहुँ ट्रेन के अंदर और ट्रेन के अंदर संजोग से मिल गेल हमरा खिड़की साइड के सीट। तो बता दिया, अगर अहाँ ट्रेन में सफर करै छी तो खिड़की काट के सीट मिलनाइ और जीवन में सच्चा प्रेम मिलनाइ दोनों बहुत ही मुश्किल छलै। तो हमरा भगवान के दया से कह लियौ या किछु अच्छा कर्म के वजह से खिड़की काट के सीट मिलल। तो हम खिड़की कात से दरभंगा के किछु दृश्य सब देखैत और देखाबैत पहुंच जा रहल छी समस्तीपुर।